भाईजी छियै यो झूनालाल भाईजी यो भाईजी छियै। बुझा अमल भाईजी कोन बात में चल गेलै बकरी लऽ के जे मिल नहीं रहल ये। आय आ ओ तऽ मौसी घाटक के लऽ के आयल छै। अच्छा देखा भाईजी छियै। चल चल अरे आ आ आ अरे ले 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 चल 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 चोरत में जब दिल खी लगले छौ। चल हर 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 अरे ले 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 चढ़ ले ना भरि पे चढ़बै छौ तऽ आ घर पर डिरियाइत रहबै आ चढ़बै लए आबै छै तऽ चढ़ैत नहि रहैया। चल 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 अरे ले भाईजी छियै। अरे ले भाईजी घर से आवाज दैया से नहि। भाईजी छियै। की भेलौ रे? ये झूनालाल भाईजी। हां एमल सुनू की कहलू की ई बकरी सब चलो नहीं छोड़ू। हां आ चलू जल्दी चल घर पर। बहु आबि रहल छै। अरे बहु नहीं आबि रहल छै। हां घट्टा के एलै हन आइ। ओ घट्टा कर रहल छै। हां लड़की वाला आयल अहाँ के देखै ले। ए तब त नाम नाम लड़की वाला आबि रहल छै देखै ले। ना अहाँ के बियाह है तकर बादे ने हमरो बियाह हेतै। बस ये त बात सहिए छै। हां आ घट्टा के लोग के एलै छै पता ये? के मौसी लऽ के एलै। ओ मौसी लऽ के एलै। हां कहलू बकरी के छोड़ू आ जल्दी चल चलू नहीं तऽ घातक वाला चल जेतै तऽ फेर बाप के अलुआ बियाह तो होने। की की पूछते? अरे चलू ने की की पूछते जे जे पूछते ते सबके जवाब देबै। तब ने हम देबै जवाब। अरे नाव गाँव पूछत और की पूछत अहाँ के? नामे गाम खाली थोड़े पूछते क्या और पूछते आगे बा। अरे जे पूछते सबटा जवाब अहाँ दऽ देबै। जल्दी चलू। जेना भेलै पढ़ाइयो लिखे वाला सब पूछते। अरे कहै छी ने जे पूछत सबटा कहबै अहाँ। जल्दी ठीक छै चल तो जल्दी चलू। मास्टर साहब। हाँ तो और कहियो केहन लागल अपने के घर दुआर? घर दुआर तो सब कुछ तो ठीके छै। ठीक छै ना? अब लड़का देखबै तकर बाद ना। अरे जब घर दुआर पसंद चलाल तो लड़को पसंद आबि जाते। एक झलक में लड़का अहाँ पसंद कर लेबै किया कि हमर बहिन पुत एहन ओहन नहि छै, अजूबा छै अजूबा। चलू जे ने कनिया। हां मौसी। ये कनिया ये पानि दे दियौ मोटर साहब के। कते पानि पियाबै छै तखनी से तो 10 गिलास पिए लेलियै हन। लड़का के मंगाबू ना लड़का देखे के है ना। बस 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 लड़का आबिते होते। बात ये छै ना कि लड़का अपने के बकरी चरबै छै। की कहलियै? लड़का बकरी चराबै छै? लड़का बकरी चरबै छै? बाप रे अगर कहबै लड़का बकरी चरबै छै तऽ कहीं भरक नहि जाय मटर साहब कियाकि मटर भेलखिन अपने। अब की कहिए? अरे बकरी ना बकरी के फैक्ट्री चलबै छै। हां बकरी के फैक्ट्री। बकरी के ट्रक ट्रक बकरी बकरी बोतू खसी सबटा ट्रक के ट्रक जाहि देश विदेश। अच्छा फैक्ट्री चलबै छै हमर बकरी के सप्लाई करे है। सप्लाई करे छै। मौसी बकरी चरावे के लिए फैक्ट्री खुलल है कहाँ है अपना फैक्ट्री उक्ट्री बकरी के? चुप रहो कनिया अहाँ ज्यादा बाजू नहीं बुझलिए ना? आई तो झूठ किया बोलै अरे छियै? शादी बियाह जो लगबै है लोग ना तऽ आधा से ज्यादा बात झूठे रहै छै। ओ चुप रहो पर बुजुर्ग बात करता बीच में नहीं बजे के चाहिए। पानी पियो ना पानी पियो लड़का आबिते होते। भऽ गेलै रहै दियौ ना। एक बेर जे आइ घर से रिश्ता जुड़ जेत तऽ बुझियौ तऽ बाजी अरे बनले। हम तऽ चाहै छियै सब सबके शादी विवाह भऽ जाय बुझलियै? जेहने हमर बेटी है तेहने हमर दामाद मिल जाए। अरे वाह ने बस आइ तऽ यहाँ देख लेबै बस एक झलक में यहाँ के पसंद आबि जायत बुझलौ? कुछ ज्यादे ने अहाँ हँसि रहल छी लड़का के बजाबू ना। ओ मास्टर साहब बात अहाँ बड़ी अथी करै छी मजाक करै छी किया ना? बजाबू ना लड़का के। ठीक अछि मास्टर साहब हमर बहिन मरत घरिया हमरा छिमा दऽ कऽ गेल रहे कि बहिन जाइ छियौ लेकिन हमर दुनू तीन बेटा के ध्यान न केतौ। जहिया से बहिन मरलै तहिया से घर के कोनो भी काम प्रयोजन में हमरा आगू रहऽ पड़े। हमरा आगू की कहै छी? लेकिन कोई बात नहीं हमर बहिन पुत के अहाँ के बेटी से शादी बियाह जब हो जेतै हम गंगा कमला नहा लेब। तीन एगो बहिन पुतिया तीन एगो। तीन एगो है? लड़का तीन भाई भेलै? तीन भाई लड़का भेलै ना। अच्छा तऽ कहाँ कहाँ रहै तीनू भाई? एकटा तऽ बुझै छियै सुखारी तऽ बियाह कऽ कऽ करिया के धऽ देलकै घर में अपने बाहरे बाहरे रहै है। आब दुनू भेटारी घर में छै। भेटारी मतलब हमर दुनू छोट मझला छोटका बहिन पुत। अच्छा अच्छा, एकटा बाहर रहै है, दूटा घर पर ने। सुखरिया एगो बाहर रहे, दुनू बेटारी घर में। अहाँ के बेटी के शादी बियाह जे घर में भ जायत त राज करत, राज रानी बन के रहत, राज रानी बन के। आय किया कि कुछो के कमी नहीं छै, घर दुआर जमीन देखै छी अपने नया नया में 2 हन्ना के घर बनेलकै। हां नया नया में। हाँ, अहाँ के बेटी के जे निमन का वाला घर बियाह घर में देबै, हे कुर्सी पलंग जे भी गोदरेज फजरेज जेबै सबटा बियाह में रखतै। अरे सर सामान के दिक्कत कैला करै छी, हम त तत्ते देबै जे गांव घर में केकरो बेटी बियाह में नहीं देने होतै। या सरकार या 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 लड़का के जमीनी घरारिए भरि रहे कि आरो कतो जमीन जथा सब छै? अरे ना ना, ई त बस घरारी छै। अहाँ खेती पथारी कहाँ देखने छियै? खेतियो पथारी अपना सब जे आबै छलियै आ एगो रास्ता जे मुरलियै, याद या मुरलियै जे रास्ता 3 बटिया पर रास्ता मुरलियै, 3 बटिया से रास्ता मुरलियै। अरे बहुत रास्ता मुरलियै, अहाँ के केना याद रहत? बहुत जगह से अपना सब घुम गेलियै। हम की जान गेलै अजनबी अनजान आदमी। वही लब बीघा के बीघा जमीन छै। अच्छा खेती। हां यानी जमींदार 1 साल के उपजा 4 साल तक खाय छै। हां देखियो देखियो अहाँ के बेटी त राज करत राज। देखियो आगुए में कहले के आगु में है धनिया बुनि देने छी, धनिया के चटनी खा के जब जब मन तब एक मुट्ठी के धनिया उखाड़ता है आ चटनी मसाला सिलौटी में पीस लेता है आ चटुर चटुर खा लेते। अच्छा हां आइले हे कनको कुछो के दिक्कत नहीं, कल तर ले चलबा पड़ते किया कि मोटर लागल छै, देखै छी मोटर लागल छै, सेट कर देने छी ताकि हमर बहिन पुत के कन्या सब के केकरो कहियो दिक्कत नहीं हो, बुझलियै? अच्छा ई पाइप कता जाई है? मास्टर साहब कहै छी अहाँ के बेटी बस एक बार शादी करके घर में चल जाओ बस। अरे हम त उहे चाहै छी, कोई भी बाप चाहे कि हमर बेटी जे घर में जाए सुखी संपन्न से रहे, कोनो चीज के दिक्कत नहीं हो। बस विश्वास है ना? हां विश्वास है तब नहीं एलो हो लड़का देखे, लेकिन तखनी से इधर उधर कर लड़का के बजाबू ना बहुत विलंब हो। अरे आबिते होते लड़का आबिते होते, परेशान किया होय छी? चाचा की बात करिया? आइयो मौसी दोसर को के मोटर किया देखबै छै? आ धनिया के खेत अपन नहीं छै, किया देखबै छी अहाँ? चुप रहू चमचिकनी रे बनू, की कहलियो शादी बियाह में आधा से ज्यादा बात झूठ रहे छै, ताहि दुआरे अपन मुंह के शटर बंद राखू। कहू ना के बस एक बार छौरा के बियाह भ जाए, किया के ए छौरा से सीधे मन से कोई बियाह करता है ई भेटारी से नहीं ना? अरे की फुसुर फुसुर अहाँ सब कहै छी, जल्दी लड़का के बजाबू ना। मास्टर साहब अहाँ बैसू त ओ तो दूरो जाय के बैसू ना, लड़का तो छोरा कहाँ छै अइले कहाँ रे खइदक? बकरी चराबी गेलै गेलै चुनालाल बुलाबै ला। यहाँ त कहाँ अइलै? आबैत होतै आब। मौसी गए मौसी लड़का चल ले, लड़का चल ले। लड़का चल ले। के छै लड़का? अरे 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 मटर साहब मटर साहब सब कुछ देखबै अहाँ, पहिले आराम से बैठू त। आया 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 बैठू त, कहाँ रह गेल छल रे? की बतैयो मौसी, भाईजी चल गेल छलै बिचवा चोल में बलि दूल बकरी चलबै ला। चुप रह तू, तखन से लड़की वाला के केना केना के बात में ओझरा ओझरा के रखने छी हम। रे सुन रे देखिए हर मुंह कम लगे है गते या के ये ना पसंद करता है। जाओ ना जल्दी तैयारी हो जाओ। जल्दी यार वो कहां है? अखला से बलिया त हम छिए ललका सुंदर। तब तक तू यहां बतिया ना। हम मास्टर साहब लड़का तो देखबे करब कनी अबे हे, ओरलिंग बोरलिंग लगा के कनी अबे गोल लगै छी। हां लड़का के छोट भाई, सबसे छोट भाई भेलै। अच्छा लड़का के छोट भाई भेलै। अरे बेटा अपना बारे में कुछ कहि ने मास्टर साहब के। हम देखियो पिछला क्लास में 76 नंबर छै 5 भेल छिए। या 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 या। हां हां सही बात। अरे ई कोन बात भेलै? पहिला दूसरा तीसरा क्लास के मजर दै है लोग, inter BA MA PG सब करे त केना वैल्यू रहै? ए हमरा 5 का नाबै है पुला पलहर सुना दे त 5 का 5 5 दूना 10 5 तिया 15 5 चौक 20 5 25 5 चौक 30 5 5 35 5 40 5 45 5 50 50। हां अरे 2 कान 5 कान हम नहीं सुने लायल हन, हम लड़का के देखे लायल हन। लड़का के देखबै एकरा देखियो ना एकरा ई की हाल छै? अरे एकरा हम की देखिए कान, ई लड़का थोड़ी है हैं? लड़का छिए ना मछी के हम क्या बोलले मोछ छिल लेलिए। हां सही बात सही बात। अहाँ के लग है धिया पुता है। अरे हमरा सामने में मोछ के पमी भेल छै, छिल लही कहै छी 20 खाय लगते के तू नहीं छिलल कर, लेकिन छिल लही मोछ। यानी जवान छै। हां ए अगला साल न्यूज देखरो बियाह कर के अपन फ्री हो जेबी की रे बेटा? देखे में तो बच्चा लगै है। ई नहीं बच्चा नहीं छिए, बात कखनो के लेग जाय हमरा। अच्छा अच्छा ठीके है ठीके है। कहलियो मुंह कान तो बना के राख, किया कि मोटर साहब के एकटा और छोटकी बेटी छै। छै का? सही का। तब तब भाईजी के बियाह है तो बियाह में सेटिंग क लेबै। मास्टर साहब के लागल अपने के ई सब? से त नीके लगले कि लड़का के बजाबू ना, जकरा हम देखे ला लिए हम तकरा बजाबू न ओकरा देखबै तकर बाद न की भेलै छोरा के लगा न जल्दी से भाईजी के जो न जल्दी बुझी हम दौड़ के आबै छी दौड़ के आबै छी चल बात में लगा अरे बाबा हैया बचैया कते लेट लगैला तो कते टाइम लगा देले बजाओ मौसी तैयार हो के आबि गेलिए रे छोरबा ई कोन तैयार भेल रे एकदम फिटिंग भ गेल एकदम सही मछी गे की बतैयौ आय कलाही में जे तेल लाखल छलै रात में पूरी छानने रहिए ना से तेल छलै कढ़ाई में उया में मूली डुबा देने छलै बाप रे बुझे ना को भरक ना जाए ए नहीं भरकती हम कान देखि ने केहन कल बेटी वाला के सामने नीक जी करे है अरे बजाबू ना लड़का के की अहाँ सब गुदुर गुदुर कर रहल बेटा गोर लगला लड़का यहाँ छै लड़का ई है छै हां अरे तोरी के तेल किया लगन छै ते माथा में हां बात ई छै ना कि हां एकर कहनाम छै कि जते हम नहीं नीक से रहबै ओते बढ़िया रहतै किया कि नजर गुजर हमर केकरो नहीं लगतै ई कोन बात भेलै ई लड़का के पेरहावा उड़हवा मौका न हुलिया केहन जेना बुझाय बानर के तरह बनमानुष के तरह अरे बानर के तरह नहीं कहियो सरकार मर्डर साहब बात ई छै ना कि हमर बहिन के ना सोरहिया धिया पुता भेलै सब टिंगा बिदुर फुलबरिया चल गेलै चल गेलै चल गेलै ल द के दर दुनिया में तीन गो बचलै त हमर बहिन मरद घरिया कहने रहे कि बहिन के हमर बेटा सब के हमेशा मुंह में कारिख पोत के पाउडर लगा के रखे मुंह का नहीं नीक बना के रखे ताकि केकरो नजर गुजर नहीं लगे अगर सुंदर सादर से कर देबे मुंह का चिकन चाकन त मटर सब अपने कहियो कोई नजर लगा दे कि लगा दे अच्छा ई बात छै अच्छा कोई बात नहीं कोई बात नहीं भाईजी भाईजी तो बैसल रहू बैसल रहू बैस ठाड़ रहू त ठाड़ रहू अतः या लेके जे पूछ सकै छी अहाँ जे भी पूछबा के लिए पूछ सकै छी मास्टर साहब पूछे ला कोई दिक्कत नहीं अहाँ के जे मर्जी से पूछ सकै सही बात क्या नाम हुआ आपका Jhunalal Jhunalal what is your name what is your name अच्छा ई कौन बात हुआ हम आपसे पूछते हैं तो आप हमको काहे जवाब देते हैं जो हम पूछ रहे हैं उसका जवाब दीजिए उल्टा काहे बोलते हैं जवाब दे देंगे हाँ what is your name what is your name अरे बात ई छै ना कि मोटर साहब अहाँ एकर भाषा नहीं बुझलिए बात ई है कि छौरा जन्म लेने है ना मलेशिया में मलेशिया के भाषा में अहाँ के जवाब दैया अच्छा अच्छा ये बात है यह बात छै बात उल्टा पुल्टा के अपने ई कह दे भाईजी आ कहे what is father's name what is father's name अरे अहाँ जे सवाल करबै वएह रे जवाब देत हां जे हम बाज रहे हैं उसी का जवाब दे रहा है मलेशिया वाला भाषा मलेशिया वाला भाषा अहाँ समझ नहीं रहल छियै कथी ले ओकले बात के ओकले जवाब द दै छ हां तोला जे पूछ शादी लगे से पहले तोर मम्मी कहो की सही सही जवाब दे एकरा ई सब के सिखलकै ई सब अपने मन छै कोई के सिखलकै अपने मन से होय छै अपने मन से होय छै कान पकड़ के अरे काहे रो रही इधर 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 जा बेटा जा पैंट पहने कि नहीं अरे तू पैंट भी नहीं पहने हुआ है इस चडिये में चला आया है आय की कहै छै हमरा ओइ छोरा का पैंट कहाँ गेलै पैंट कहाँ गेलै पैंट नहि पहिरे छौ मौसी कहियो ने भरि गोर वाला पैंट पहिरे सब दिना कच्छे पहिरने रहै छै हे भगवान हे भगवान तेहा बचैया कोना कोना के चाहै छै छोरा के शादी बियाह भ जाय घर बसै दीना बात पलटा दीना ना ना अब मम्मी भाई ना ना ई छोरबा जे मलेशिया में रहलै मलेशिया में सब गोटे एहने एहने पहिरे छै कच्छे कच्छे अच्छा अच्छा से वाला बात मतलब छोटा छोटा कपड़ा वहां छोटा छोटा कपड़ा हां इधर आइए इधर आइए उधर नहीं बैठिए कुर्सी पे कहे आपको जो मेरी बेटी से शादी होगा तो उसका परवरिश कैसे कीजिएगा परवरिश करेंगे भूसकर घर में रखेंगे जब बकरी बांधते हैं यानी मेरी बेटी को शादी होगा तो भूसकार घर में रखिएगा हाँ। ये कौन बात हुआ ये कौन बात हुआ ये कौन बात हुआ है? मेरी बेटी इतनी पढ़ी लिखी है, है? इतना बड़ा आलीशान मेरा बंगला है और उस बंगला में रहने वाली भूसकार में रहेगी और भी बकरी वाले घर में है? ये कैसे होगा कैसे होगा बात ई छै कि उ चाहे छै अपना से दूर अपन कन्या के नहीं रखे तै द्वारा जते है बकरी घर में ओते रखते अपन कन्या के जा जा ये क्या कर रहा है जेबी में का हाथ डाल रहा है अरे लगता है लड़का पागल है क्या अरे पागल नहीं छै तो फिर ऐसे काहे कर रहा है पागल छै तो बनाइते बस बस। अरे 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 ये क्या कर रहा है, ये क्या कर रहा है? ये गीत गावे के आदत है, गाना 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 रियाज कर रहल है, रियाज। अच्छा ये गाना भी गाता है। हां भाईजी गीत गाब के सुना सुना दे। बहारो फूल बरसा मेरा महबूब आए। अरे तोरी के इतना लड़का कम जोकर ज्यादा लग रहा है, लगता है पागल भी है। चांदी पर क्या केस देखिए तो सबका सब उड़ गया है, कितना तेल माथा पे थोप लिया है। देखिए इस लड़का से अपना बेटी के शादी नहीं करेंगे, नहीं, जिंदगी बर्बाद नहीं करेंगे। अरे कैसे बात करते हैं साहब, कैसे बात करते हैं? अरे राज करेंगे, करेंगे शादी। कैसे करेगा? हम तैयार होंगे तब ना। अपना बेटी को अगल पागल से बौना बनकर से करेंगे। बेटी से करता है। अरे हम बेटिया से करेगा तो हम इससे कराएंगे शादी हैं? यौना बौना बानर के तरह मुंह लग रहा है, जोकर लग रहा है, दांत भी सड़ा हुआ है, चांदी पर के केस उड़ा हुआ है, कितना तेल माथा पर थोप लिया है। इस लड़का से शादी हम नहीं करेंगे, हम जा रहे हैं। अरे हम कह दिए ना, हम बेटी राज करत है। नहीं नहीं, हम ऐसा काम नहीं करते, हम नहीं करेंगे। इस बौना से चलो हम कपार फोड़ देबे। ईटा से हमको कपार फोड़ फोड़बे यहां, ईटा लोग के कपार किया न फोड़बे, नहीं करते तो जबरदस्ती शादी कर लेंगे। या जोर से हम अपना बेटी को शादी करा देंगे। मास्टर साहब एहन बात नहीं छै। अरे एहन कोनो बात नहीं छै, बुझलिए ना, वो सब ठीक है। वो सब कुछ नहीं जानते हैं, तभी से ही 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 हाँ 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 कर रहे हैं और झूठे पूछ के तेल नून तेल लगा रहे हैं। बेवकूफ सब कहेंगे क्या समझे, हम टीचर हैं, अपने बेटी को शादी किसी टीचरे से करेंगे या कल बाकली जोकर से नहीं करेंगे। जा जा हे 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 पीछे दिख रही ये जब तक बेटी से विवाह न करे तब तक हम दांत काट लेबे, दांत काट लेबे। नजर से दूर कर। अब भाईजी का बियाह कहिया हेतै, बलाती कहिया देबै? रे बौआ रे, ओइ जन्म में तो होतो नहीं। कहुना कहुना के लड़की वाला सबके हम पटा के लबै छी आय कि हमर बहिन पुत सब बड़ निमन, चलू चल के देख लो शादी बियाह भ जेतै। लेकिन नहीं, सबटा के कोई ना कोई नाटक क भगा दै है। आय कत निक मास्टर साहब छलियै, हिनकर बेटी बहुत सुंदर छलै, सुशील छलै, आ से कोना भगा देलकै। त छोड़ ना भाईजी के नहीं भेलै त हमला कला देना। पकड़ में तोर कहां से होता, तोर कहां से होता है कन्या? हमर पर्स लावा, पर्स लावा हमर। गदैया गदैया बुझता भाईजी ने केलकै सबटा गलती। बकरी साथे बोतू साथे रही तू, रही बोतू साथे चल लियो हम बुझता। आय कहो तो सब्सक्राइबर बाबू, कहुना कहुना चाहे छी हम झाँप तब के शादी ब्याह करवा दी ताकि जिंदगी सब बढ़ जाए, लेकिन नहीं नहीं अपन करतूत दिखाई दे। लेकिन जब बात है माँ जी का गलती नहीं करब झाँप तब के शादी करे के, कियाकि शादी भेला के बादो अगर पता चलत कि एहन तरह के बात छै तो शादी भेला के बादो डिवोर्स भ जात। ताहि दुआरे जे भी रहत से खुलासा करके शादी करब। हाँ।